पूर्णिमा के चांद सा सुंदर, पूर्णिमा के चांद सा सुंदर अहाँ के चेहरा बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा। दीदी गे कते माया करी ढिमकी के एकर बॉयफ्रेंड। हे हम जानै छी, अभी जे हम अहाँके कहि देब तऽ अहाँ चांद तारा सब तोड़ि के आनि देबै हमरा लागी। नहि हाँ महज अभी नहि कहब, हमरा बड़ काम है, हमरा जरे जरे साथियो आयल ही, जाइ छी। ए वैसा हुलबुल हुलबुल अहीं के साथी करैया। चल ना ढिमकी गाय, केना बजी हौ? गे मजाक करै हौ। ए सॉरी सॉरी, अभी तऽ बड़ काम है, सॉरी बड़ी नहि करू, जाइ छी हम। चलू हमहूँ जाइ छी, बढ़िया जी का जाए, ठेठ उस नहीं लगा ले। बाय कहाँ करै छियै? बाय बाय। चागे चा चा बर्तन मुझे। रुक ना गे, एगो बात कहियौ? कथी गे? इहे कहै छियौ, तोरा तऽ बॉयफ्रेंड हौ तऽ हमरो एगो बना दे न। हमरा बॉयफ्रेंड नहीं होतै, तोरा हौ कोनो साथी लड़का में? गे साथी? हाँ। तू बॉयफ्रेंड पटेबी हे? तऽ कै लागै हम नहीं बनेबै? तोरा हौ आ हमरा नहीं रह चाहिए? गे जब एहन बात हो नै तऽ हमरा बॉयफ्रेंडे के कहऽ पड़तै। यौ यौ डमरू कम फास्ट जल्दी गुमा गो, जल्दी आओ ना। कथी? देखी तो सज्जो न करही भाई सदा तोरी के कथी भेल? कथी कहलियै? हाँ एकरा नै एगो बॉयफ्रेंड पटा दियौ ना, नहीं हम कोनो नजर ने लड़का। या कैला नहीं है, पूरा टोला के छोरा कुमारे है, करते उसे। हे दिमाग नहीं खराब करू, कोनो एगो बॉयफ्रेंड बनेतै ने कि पूरा टोला के बनेतै? अच्छा हम ना कान में धो देलिए, नहीं होते हम कहबे। देखियौ कनिका है एकरे जोगर बढ़िया ताकि के तब मिला देबै। हाँ है एगो छोरा मोटे टोटे है, लेकिन कनी हमरा से हमरा हाइट से कनी बनठा। बनठा है? हाँ। गे बनठा पसंद हौ? गे भाग, बनठा नहीं, कनिका लम्बू रह चाहिए आ कनी हैंडसम रह चाहिए नहीं। अच्छा ठीक है ठीक है, हम बुझ गेली, दिमाग में धो देला ना, हम कहबो तोरा बाद में। कनिका जल्दी कऽ देबै। हाँ हो तिलू, हम जाइ छी। बाय। और लागी हल्ला कर लिया। तो कथी ला हल्ला करब? तो तोर के हम कथी कथी भेलै कुछ बुझा सांप ताप काटि लेलकै तऽ दौगरी हम। मर करही बा। लू जाइ छी। जाओ हे। आँय? फोन। ओके ओके। बेरिया ने। हाँ। खाऊ के तब करब। मार भाई, हाँ कर भाई। होतै नै? हाँ होतै लू लू। समझ लू। ओके। की दे गई तू गायरो सब पढ़ छी त नहीं कथू कहियो नै? कथी कहतै गे? बॉयफ्रेंड रखने छी कोनो पालतू कुत्ता है सब भुकतै हमरा देख के। रुपचन केना भाई टेंशन में छिते छे? टेंशन खत्म नहीं भेला? टेंशन हमरा खत्म नहीं होय वाला भैया। अच्छा टेंशन नहीं ले, एगो छोड़ के गेलै त कथी भेलै? कहली बा एगो पटेबी? हैं पटेबी एगो हमरा कांटेक्ट में है लड़की? हाँ रे बड़ नीक है, गोले मोले मुंह है, एकदम कनी बढ़िया है देखे में। जे हमर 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 वाली नहीं है, हमर गर्लफ्रेंड। हाँ। ओकरे साथी है। साँचो कहै छ भैया? हाँ और तोरा ला हम झूठ बाजब? तो मिला चाहबे, मिला चाहबे तो बोल। भेटबी की? तो कखन मिला दियौ से कह। साँझ तक भेटा देना। साँझ, लेकिन साँझ से कनी एन्टे। हेतै हेतै हेतै। हे तबे हमरा काम काम कऽ दै छै। हमरा खोजि नहि होइए। हम ई सब बाहर देली, जाओ अहाँ बर्तन मुझ दियौ, जाउ ना। हम कथी तक छी गैया कनिया, कते झूठ बजैत रहै छै। हमर ननद बल कोनो काम नहि कऽ दी चाहे अते आइ गुठ बिछा जर जुआन के देखो तऽ कते चिकन सबटा काम करी है। दीदी पता नहीं आइ कैला एते काम करी है, कहियो नहीं एते काम करै छलै दीदी, ताहि दुआरे बजै छलै है। ना चुप, कहियो अखन ते हम ओकरा नहीं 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 करै छ। कथी आइ कथी कथू बौआ फुसुर करै छियै? छलै अहाँके भौजी कहै छलै हाट जेबी, ओहि लागी बजबै आयल छली। कहते धीरे धीरे देखी तो आब ढोल पीटू। नहीं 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 बात ठीके हबा ढोल नहीं पीटू नहीं तो लोग कत फट्ठी है हे भगवान नहीं छी हम फट्ठी ला कनिया तो जइबा नहीं अपने जाय कई बजे जइबै आय कई बजे 4 बजे होते तो ठीके टाइम पर चलि आयब हाँ हो तेलू न अहूँ जेबै बाजार हाँ हमहूँ जेबै अखन तक तऽ नहि जेबै नहि तऽ कथी कहने छलो सौ तीन बर्तन मोज ना जो ना ए चाही बालू बाजार चलि जाए तऽ केनो कको ओकरे मोजऽ पड़तै दिमाग हैंग कऽ दी हबा केतैया खेत में के सब बैठल है एगो ठिमकी है आ एगो फुलकी है ई छाड़ा के है पता त लगावे पड़तै रूपचंद हाँ अरे बजही ना कुछ लाज लगे है लाज नहीं लगे आप ई बजती कुछ तब ना हम कुछ बजबाए बजियो ना बजियो ना फुलकी बजियो बजही ना गे हमरो लाज लगैया गे दैया गे गे भाग केना बतियेबही तू तब हैं अपना सबके साइड भऽ जाइ छै अपना सबके देख कऽ लजाइत होतै नहीं ये अपना से बैल से चलि जेबी तऽ ओकरा आरो डर लगतै है चलू नहीं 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 हमही बजा दै छियै नहीं बजे दै हाँ बाजू कहू ना केला बजेलियै अहाँ हमरा से प्यार करबै अहाँ हमरा से प्यार करबै तऽ हमहूँ अहाँ से प्यार करब की तोरीवा ओकरा देख कऽ केला हँसै छी पहिने का बात याद अबैया अहूँ पहिने केना लजाइ छलियै हमहूँ केना लजाइ छलियै अहाँ आगाँमे तऽ पहिने पहिने ओहने होइ है की तोरा नहीं विश्वास होई मम्मी के तऽ कहाँ है मम्मी गई कोई देखी ना गई कही वाह वाह हे गई तो या गई देखी तो देखी तो केहन तो छी लू जान खाओ खाइ छी अहाँ खाउ ना अहाँ खाओ ना गैस सचिन तुम गे खेला हमरा घर के लोग छी से तू अथी करे छी मारलिया कैला गोसाउतिन गोसाउतिन मम्मी भाग रहे लोग से कोन मतलब है ई साउतिन सब टोल पड़ोस के देख नाम जे घिन के तू हमर भौजाई छै कि हमर जात छै कि पाँच छै कि रिश्तेदार साउतिन हम तोहर कोई नहीं छी त कथी तू चौरी में आबि गेल पर पानी करबे तोरा डिस्टर्ब नहीं कलो त तू हमरा बीच में बाजि नहीं सकै छे ठीक है गा मर्दानमी त तू कथी छै नहीं कहबो हम ई सोचिन के नहीं छोड़बे तू चल पहिले ओकरा हाथ लगबा से पहिले नहीं हमरा से फरियल मटर खाते खाते मोटा गेलही त सोचिन आ तू बेटा के उमर में जे लव कच मोटकी धबली जद सिखबै हम से से करते से शरम नहीं होई हम ले कहले हमर दोस्त से छोड़ ओकरा हमर दोस्त से छोड़ ओकरा बुझल से छोड़ ले छोड़ के अत्ता आसानी से छोड़ देबो चल ना हमहूँ अबै छियौ तो खा रहा सती अच्छा हिली है नहीं हरा सिली कनिया दोस्त टेंशन नहीं ले देखै छी कथी कथी नहीं नहीं ये मोटकी के तू बियाह दान क के भगैबा से नहीं होत गांव टोल के जब बिगाड़ी हो कथी भेलैया एना केला बजै छी दीदी ओना केला हम ही बजै छी ई अपने त बिगड़ल हबे कर आ ई देखो त खेत में लाके छोड़ी के फूल की के अपना बॉयफ्रेंड रखना ही है आ एकरो ओइ चौड़ी में एगो छड़ा छड़ा बैठे छले कहता गे हम पारा नहीं गरम कर पहले ओकरा से पूछू हमरा कहने है कि नहीं बॉयफ्रेंड पटा दे या हम अपना मन से तोरा पटा देने छु छड़ा देखियो तो देखियो कहीं सच सच हम पटेने छियौ केहन छी यै कर चप लगा के कहबाबै छी ओकरा से आँय नहीं ये भौजी हम कर चाप ओकरा पर नहीं लगबै छियै मारियो दू थप्पड़ ओकरा उ अपने सब चीज उगलत ही ओकरा डरा देनी तो हो के सती ना ले ला तोरा बॉयफ्रेंड राखो के ये जाओ आइ जे जे कहतौ से से करबे नहीं भौजी एका जोरे हम जाय चली ना त ई भेटे चल अपना बॉयफ्रेंड से तो हमहूँ जाय चली तो हमहूँ कहली पटा दिया पटा दिया का कहै छी से पढ़ल छ तू करके हमरा सिखा दे मैथ नहीं आबै इंग्लिश नहीं आबै आइ अच्छा रा मर्द हम देखो देखो फेर नहीं मोटकी हे मोटकी बड़ कहि लेले तखिन ता से हमर गलती छलो त बर्दाश्त कइलु अभी हमर गलती नहीं हौ कहि दे छौ फालतू ने नहीं गार पर ने त सार बेटा के चिबा चुप रह वहां नहीं ना कनिया ये जे चौरी चाचा में मोटका में एगो छड़ा के ने के ने चापना जरा बैठल है से लाज होय कि ना कथी ये त रहि जतो एकरा साइ से सुंदर है ये चुप लाज नहीं लगै है बा आँय छाड़ा मर्दबा जरा जकात कोई खोज देता ओकरा खोज देबै हां फैक्ट्री खोलने छी छाड़ा के लड़का खोज के बियाह करा दियो बेसी छछना छुट्टी बियाह करला होय करा देबी बियाह कहती करा देती गलत काम नहीं करू कह दै छी गे छोरी गे आब तू हमरा जरे नहीं अइहे आ भौजी अहाँ टेंशन नहीं लू आ बॉयफ्रेंड पटा लेने छी गलती तऽ कहिए लेने छी पहिने नहीं तऽ आब ओकरे से हमरा केहनो कऽ कऽ देखी तऽ देखी तऽ शरम होइए आइ फोन करे तू घर वाला के एकरा बेसी चढ़बी चढ़ गेल छो जाइ छी कर दीदी छोड़बै नहीं हम एकरा छोड़ थोड़ी सकै छियै प्यार करै छियै 3-4 महीना से। 3-4 महीना से प्यार करै छी त कत छी चिन्ह लेने छोरा के आय? चिन्है छियै, नाम डमरू, घर है एतऽ झोटापुर। लज्जी कह के गाले गाले बजी सम्हारू अपना ननद के। ई सब तुम चल घर तोरा मत तार के हम चल छियो। आइए अहाँ प्यार कर छी त उ प्यार करे अहाँ सा? हाँ, हमरा से त प्यार करे है आ फुलकी के भरखर भरखर पटल छले, आब ओकरा से करी कि नहीं से। जोगे सौतीन अपना लागी सोच ना, दोसर के लागी नहीं। अखनी दोसर उल्टा सीधा कह के फंसा देतो त रहिए घर में पुतला जका बनल। सही में भौजी हमरा तभी ता लोग फंसा देती, हम कते बड़का गलती करी छलिए। नहीं फंसैतौ नहीं, आय गोर हाथ सैत के घर में रह, ओना नहीं कर। हे आइ के बाद हम नहीं जेबे मिलऽ, महज हमरा वही लड़का से बियाह करा देब। हाँ ये यहाँ के भैया से बात कर जाइ छी तब न करा देब।